माय गे। हाँ। लेने ने हेलमेट आ चाभी लेनी है ना। हले बाजार जाइ छी, बड़का राति के तू यहाँ आबै छी, सबेर सकला चलि आबिहे। मगर एगे काम रहै छै तऽ राति के काम रहै, दिने के सबेर करे चलि एबो ओहिठिना, तोरा लतही से काम भए जेतै। आ बड़का राति के आबै छी तऽ हमरा डर होइत रहै छै, टेंशन होइए। ए बाप रे बाप, आब जेना उंगरी पकड़ि कऽ चलबै जे हमर नमहर भेलियै, हम आब बुझै छियै दुनियादारी किछो कि नहि। ए अंगुरी पकड़ के चलै छै, बड़का बड़का राति के आबै छै, कोनो जे बेटा बेटा छै, कोनो चीज भऽ जेतै फेर आना तब की हेतै? जितना जे लिखल हेतै सएह हेतै, हेतै की? लिखल से होइ छै, एके ठुनका मारबो तखने हम। किछो लेबो करबी बाजारमे? नहि लेबै कुछो, जो तू अपन काम करके सबर से लैया। आ सुन ना। हाँ। ना लक्ष्मीनिया लए जे अपन खेत छौ। हाँ। ओहिमे जे छै से गहूँमके पानि हम काटि देलियै, बुझली? हाँ। कनिया रहै पटै लए। हाँ। कखनो खिना जी आ मोटर तोटरमे भीड़िया नहि, तू एना के मोटरके स्विच दाबि दिहे आ छोड़ि दिहे, बन्द भए जेतै आ चलि आबैत रहिह। आ खाद मारली छिड़ दिन पटेली गहूँम तऽ? कनिये रुख हेतै तब खाद मारबै। बाजार जाइ छै, एकटा काम छै की बैंक के, बुझली? हाँ, ले जो जमसिना आबिहे। आ जिया लगिन खेत में तऽ गहूँम लाल भए जेतै। हम खेत जेबै, तू जो ना जल्दी से आबिहे। हेतै ले। फेर कतौ भाषण मारऽ लगिहे। कते बेरो भए गेलै, थाहे ने भेटै छै। अहाँ सुनीता छियै? हँ, अहाँ रामलाल छी ने? इसकुलमे पढ़ै छलियै संगे संगे, सएह साथी छियै ने? हँ ये, कहू की हाल खबर? ठीके छै हाल खबर, की कहबै। अहाँके केना यऽ? हमरो बढ़िआँ छै। बहुत दिन पर भेंट मुलाकात भेल ने, तऽ केना की छै, बियाह शादी करि लेलियै कि नहि करलियै? अरे तोरी, आइए पास करलियै हम तहिए बियाह करलियै, दूटा बेटो छै हमरा। दूटा धिया पुता भऽ गेल? हँ, अहाँके? हमर तऽ नहि भेल छै अखनी तऽ, नहि जानै छियै, हमर बाप गरीब छै आ चारि बहिनी ओहिनाहिए छलियै, ओहि दहेज तहेजके कारण से अखनी तलक नहि भेल छै हमरो आरके शादी, ककरो कोनो बहिनके नहि भेल छै। कहलियै बैठू तऽ, चलो तऽ बैठ कऽ गप करै छियै। बाप रे, बहुते दिन पर भेटलियै। चलू, अहूँ से हमरा बात करैके छलै, भेट लेलियै एते दिन पर। कहलियै बैठू बैठू। चलू, दूटा बात करि लै छी। अरे तोरी, यौ ने तऽ बड़ी नीक बैठे वाला छै। ओ तऽ ठंडा छै, चलू ने। एतऽ यऽ ने। बाप रे बाप, ये हम क्या ने गेलियै, अहाँके अभी बियाह शादी नहि भेल यऽ? यहाँ पहिलैयो समस्या बैठू। हमर घरके जानिते छलियै ने। अरे बाप रे बाप। हमर पापाके चारिटा बेटी, एक तऽ गरीब जीवन हमरो आरके बुझलियै तऽ जनम तनम तऽ पढ़ा देलकै, वएह बहुते करि देलकै। दहेज दहेजमे टाका कते कते माँगै छै, कोइ 5 लाख, 10 लाख, 5 लाख तऽ आब कोइ लेबे नहि करै छै, 10 लाखसँ शुरू होइ छै। आ चारि बहिन छै, कतऽसँ हमर बाप दिअ सकतै? हँ ये, मतलब अहाँ आरमे मनुखके नहि चिन्हैए आ खाली टके टा चिन्हैए? मनुखके चिन्हैके बात नहि ने छै, अखनी जमाना सब किछु चेंज भऽ गेलै, ताहि दुआरे कथी करबै। हमरो आरके मन छै ने जे बियाह शादी करी, अपन अपन घर बसाबी, लेकिन की करबै। तऽ हम पूछै छी एकटा बात, कहू तऽ अहाँ आरके समाज केहन यऽ? उनटले बेटियो देते तऽ उनटले 15 लाख 20 लाख टका देते आ तब बियाह करते। ये मानव छी कि दानव छी अहाँ समाज के लोग सब? कहू तऽ अखनी ये बियाह अहाँके भेल रहै तऽ 3-4 टा धिया पुता भेल रहैत ने? भेल रहतियै गे। तऽ मोन नहि होइए बियाह करैके? मोन बहुते होइ छै, लेकिन कथी करब, हमरो ओकर लगै छै नसीबमे बियाह नहि लिखल छै। हे, एहन बात नहि बाजू। सहीमे कहै छी। आब बुझू तऽ अखनी एते उमर बीत गेलै, अखनी तक बियाहके कोनो नामे निशान नहि छै, तऽ नहि अथी हेतै। आ सबसँ जेठ तऽ अहाँ कहाँ दना अहीं छलियै ने? हँ। बाप रे बाप, यौ हमरा तऽ बड़ी आश्चर्य लगैत रहै छै कि बेटाके लोक पढ़ेला या एते टाके बोरा राखने रहै छै। कहू तऽ अहाँ एहन सुन्दर लड़की छियै, पढ़ल लिखल छियै, तब नहि बियाह होइए? कोन अहाँके कास्ट, कोन कास्ट थी ताहे ने हमरा भेटैए। एवरी दाबी जे छै फागुनोमे बातचीत होइए कि नहि बियाहके? नहि आबै छै लड़कावला, जे भी आबै छै तऽ दहेज माँगै छै एकदम, तखनिके पापा आब कहै छै नहि हमरा बुते हेतै। अँ ये तऽ ओ चारू बहिनसँ सबटा जवान हैत? सब जवान छै, सब घरमे छै। कथी करबै? हमरा लेकिन बड़ी आश्चर्य बुझाइए। अहाँ एकटा बात कहू तऽ, अहाँ बियाह करलियै तऽ नहि लेलियै एकोटा टाका? हँ तऽ तक राखू ने। हमरा आरके बियाह करलियै तऽ टका लेलियै? नहि लेलियै ओहि नंगे। कनिया हमर पिरसियामे छै, लेकिन गढ़हनगर छै। देखैमे एते क्यूट छै ने, मन होइत रहै छै देखते रही। जे हमरा ससुरके मोन भेलै से देलकै। मतलब दहेज नहि लेलियै? नहि, दहेज तहेज नहि लेलियै। हमरो आरके जे ओहि नंगे भए जेतै तब ने। हमरो आरके खराब छै देखै लए नहि छै? हट, कते सुन्दर हीरोइने जकाँ लगै छै यार। लेकिन नहि होइ छै, भगवाने शायद लिख देलकै जे हमरा आरके नसीबमे बियाह नहि लिखने। नहि ये, बियाह तऽ एकटा कमतीमे सबके लिखल छै। बियाह हेबे करतै, अहाँ टेंशन नहि लिअ। चलू घुरै छियै ने माथा। हेतै चल। हम पूछै छी एकटा बात, कहू तऽ। हँ, कहू ने। अपना आरके पढ़ैत रहियै, कते नीक दुनिया रहै ये। छलै ने, ओ दुनिया कुछ आओर छलै। अखनी अखनी टेंशने से घर जखनी जाइ छै तखनी मम्मी पापा मतलब सोगे चिन्तामे रहै छै, ओकरे आरके देख कऽ अपना टेंशन भए जाइ छै। ए, ककरा नहि टेंशन हेतै? मानि लिअ जवान बेटी घरमे रहतै तऽ ककरा नहि टेंशन आ हेतै? हमहूँ देखै छियै 3-3 टा हमरा साथ साथमे बहिन सब ओहिनंगे छै कुमारे, तऽ हमरो टेंशन होइ छै। कथी करबै? भगवानके लेकिन असीम कृपा छै हे। अहीं आरके नीक यऽ। अरे नीक तऽ नीक छै, हमरा आरके कास्टमे दहेज नहि लै छै। अहाँ अहाँ आरके कहाँ दने कहै छै जे टका नहि दै छै तऽ बरियाती लए कऽ नहि आबै छै, कहै छै घुरि जाइ छै बरियाती लए कऽ। लऽ के एलो रहै छै, आधा छिधा पैसा जेहो देने रहै छै ने, ओहो जाले तले समूचा पैसा देते नहि ताले सिनुरदान नहि हुअ दै छै, ओतऽसँ रिटर्न लए कऽ चलि जाइ छै। एहन समाजके बजार नहि खसि पड़ै एहन समाजके। आब की करबै? भगवान नहि ने बनेने छै, समाजे बनेने छै ने। भगवान तऽ नहि कहलकै जे टका ले तबे बियाह कर। लेकिन हम एकटा बात पूछै छी, अहाँ आरके समाजमे आ अगर लड़कियो कहै जे हम नहि बियाह करबै, तब केहन दशा हेतै लड़कावला सबके? जब तक बेटी नहि रहतै तऽ पुतोह कतऽसँ हेतै, सेहो ने सोचैए अहाँ आरके समाज? नहि सोचै छै तब ने, लड़की छै तब ने अखनी पृथ्वी चलि रहल छै, लड़किएके वजहसँ ने। वएह तऽ, से ने बुझना चाही लोकके। लेकिन नहि बुझै छै। बड़ तकलीफ हमरा बुझाइए यार। एना करू। हँ, कहू ने। अपना आरके जे छै ने, हम अहाँ लए जे छै से एकटा लड़का खोजै छी। अहाँ खोजि देबै? हँ। तऽ खोजि दे, अहाँके नजरमे यऽ कोइ से? नजरमे छै। बुझलियै तऽ कास्ट दोसर छियै, केना करबै? तऽ ओ हेतै, हम अपन मम्मी पापासँ बात करिके मिला लेबै, मिलैवला हेतै तऽ। इएह तऽ अहाँ आरके कोन कहाँ खराबी यऽ। तऽ आब मम्मी पप्पासँ पूछऽ पड़तै ने, रजामंदी करऽ पड़तै ने, केना के अपने मनसँ लए लेबै, करि लेबै अपन मन। हम पूछै छी, अहाँके कास्टमे जे छै से बहुते टाका मांगै छै, तऽ दोसरे कास्टमे अगर जोड़ा मिलानी छै, सब चीज छै, तऽ कमे कऽ खेबै तऽ कोन आपत्ति? तैयो तऽ मम्मी पप्पाके रजामंदी होइ लए पड़तै ने, नहि तऽ भागि कऽ बियाह करऽ पड़तै। नहि नहि, भागि कऽ नहि करू बियाह। तब? भागि कऽ नहि करू, बुझलियै? जब तक जे छै से ओहू कास्टसँ मानिए कऽ करू, आ जब तक ओहि कास्टमे नहि करबै तब तक जे छै से सब दहेज लैवला सबके मन नहि टूटत। सही तऽ। हम बुझै छी, भागि कऽ बियाह करनाइ तते ठीक नहि होइ छै हमरा विचारसँ। हँ भाइ। बुझलियै? हँ भाइ। समाजके डंकाके चोट पर जे बियाह कर छै ताहिके मर्यादा, भागि कऽ कर छै ताहिके मर्यादामे फरक छै। हँ, गार्जियन जब रजामंदी भए जेतै तऽ दुनिया की करऽ सकतै? किछो नहि। सएह तऽ। लेकिन बड़ी आश्चर्य है, अहाँ आरके कास्टमे देखबै, एक दिन एहन हैत, सब निपल संग भए सुकुम्बासी भए जायत, ककरो ने खेत पथार रहत। गरीब तऽ गरीब देखबे नहि करै छै कि हँ, एकरा नहि छै, गरीब जीवन छै, आ आ बेटी छै, दूटा चारिटा बेटी छै, किछो मानबे नहि करै छै जाले टके नहि दै छै। तऽ बिना टकासँ बात करबे नहि करै छै अगाड़ी। आ ओहोमे तब 2 भर 3 भर सोन दियौ, चाँदी दियौ, हरेक चीज। आ तब दुआरि पर खर्चा सेहो करू। दुआरि पर खर्चा आबै छै तऽ खस्सी अलगे काटू, माछ मासा मासु अलगे। बेटा वाला सबके तऽ मुल्को मातबर होइत हैत ये। मातबर कथी? ओकरा आरके रहो नहि रहो, ओकरो से मतलब नहि छै। ओकरो आरके मातबरके जरूरी नहि छै। मतलब बेटी वाला के टका चाही। हँ, टका आ चाही। बेटा जन्माबै तऽ रस लगै छै, आ बगैर दहेज के बियाह करी तऽ ओकरा कथी कहै छै? बाप सब अथी नहि छै। आब दुनियाके रीते अखनी इएह चला देना छै, तऽ कथी करबै? साँचे ये सुनीता, कते सुन्दर छियै ये। आ लेकिन तब देखियै सुन्दर तखन भए कऽ की करबै? हमरो आरके नसीबमे वएह दुःख लिखल छै। तऽ अखनी तऽ हमरो आरके धिया, अहाँके कहै छै, अहाँ दूटा बेटा भऽ गेलै, हमरो आरके नहि भेल रहतियै। दुईटा बेटा ये भेलै से 2 साल पहिले हम ऑपरेशन तपरेशन कए कऽ ठीक छी, तब पढ़बो करै छै हमर धिया पुता। देखू। आ अहाँके मानि लिअ एके बतारीके लोक अहाँके देलक, बियाहे नहि भेल यऽ। हे भगवान, गोर लागै छियऽ, कोनो भाषा जे छै ई दहेज लैवला सबके एक नजरि देखऽ देखऽ तऽ भगवान केहन खूबसूरत छै। आ ककर मन नहि होइ छै जे बियाह करी, अपन घर बसाबी? आ अखनी तलिक जे छै दहेजके एहिना कुमारे छै, एको रत्ती दया माया नहि लगै छौ। आ एकरा कास्टमे जे दहेज मांगै छै, ओहि दहेज लैवला सबके ओतऽसँ कुछो जरिमाना दंड नहि छै देल। जुलूम आदमी सब छै। अच्छा चलू सुनीता, टेंशन नहि लिअ, एक ने एक दिन बियाह हेबे करतै, बुझलियै? हम अगर कुमार रहितु ने, हम अहाँके ओहिना हाथ पकड़ि कऽ लए जैतहुँ अपना घर। तऽ यहाँ ताहि दिनमे हमरा खातिर रुकबे नहि करलियै, तहू दिनमे इएह हमरा संगे करि लेतियै तऽ नीक रहतियै। हम अहाँ संगे केना कऽ करब यार? हमर जाति छियै अहाँ। तऽ अखन तो यहाँ कहै छै दोसर जाति संगे करि लेबै। अरे, हम किया ने गेलहुँ जे ओते टाका पैसा लैया अहाँ जातिमे? हम जे कहलियै ओहि हमरा आरके तऽ ओहिना लड़का लड़की मिलान भेलै, केलकै, भोज भात केलकै, बरियाती लए कऽ गेलै आ बियाह भए गेलै। तहन नहि। आ अहाँ आरके कहाँ देने बगैर पैसा पलङ्गो तंग लऽ लिअ। हरेक फर्नीचरके हरेक, मतलब सब किछन पूरा सहित, दराज सराज, जते फर्नीचर स्टील सामान होइए, सारा चीज सब कुछ। सब चीज बेटी वाला के दिअ पड़ै छै? हँ, हरेक चीज दिअ पड़ै छै। तऽ बेटा वाला की लै छै? खाली लड़का के एना मुँह मुखड़ा किछो देखने रहै नहि। छै? कुछो नहि, लड़का वाला के कुछो नहि खर्च होइ छै। बाप रे, हमरा तऽ कानै से ने मन भागै छै यार। खैर। आइ भेटलियै तऽ ओते दिनके बादमे हम अपन दिलके बात अहाँके कहै लए पाबू, नहि तऽ ककरा? मतलब अपन दिलके बात अपने तऽ लऽ राखै छियै, केकरा कहबै? घरमे मम्मी पप्पाके कहै लए नहि सकै छियै, बहिन लए बजऽ नहि सकै छियै। घरमे सबके टेंशन चिन्ता रहै छै। बियाह खातिर? सबके। बियाह खातिर तऽ टेंशन रहबे ने करतै। जकर घरमे चारिटा बेटी रहत, ओकर घरमे टेंशन चिन्ता नहि रहत। घर हमर बापके तऽ खेत नहि छै जे ले 2 कट्ठा बेचो के बियाह करि लेतै, से तऽ नहि हेतै। कमाइ खाइवला छै, हमरो आरके कमाइ छियै, खाइ छियै। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक भगवान। हमर अहाँके मिथिलाञ्चलमे दहेज के चलते बहुते सारे मिथिला अंचल के गाम गाममे कही दहेज के चलते एहन एहन जवान जवान बेटी सब कुमार छै। 15-20 लाख 40 लाख 30 लाख टका दहेज के चलते बहुते बेटी सबके बियाह नहि भए रहल छै। से अपने सब सुनियौ और अपने सब बुझियौ। पैसा नहीं रहते तो की दोसर गोटा के बेटी के बियाह नहीं हो, गरीब रहते तो बेटी के बियाह नहीं करते। एके गोटा के समस्या छै संपूर्ण मिथिलांचल के। दर्शक भगवान सबके चिंता छियै। ताहि दुआरे अपन अपन ठामसँ अपन अपन कास्टमे दहेज कम करियौ, सुमधुर बनाबियौ। आइयो बेटियो दैया, टको दैया, बीत बर्तन सोफा सेट अलंगड़ी पलंगड़ी सब दैया, आ तैयो अहाँ सब जे छै से एना कऽ मर्दांगनी देखने रहै छियै। अरे बाप रे बाप। आ तब शादी भेलाके बादमे ओकर बेटीके दुखो दै छै। कहू तऽ, अरे दुख देनाइ तऽ ओ अलग वाला बात छै। केना कऽ अहाँ रहबै, सास ससुरमे से अहाँ पर भार पड़ै छै। लेकिन दहेज मुठबारा लए कऽ जे बियाह करै छै, यो दर्शक भगवान कतऽके इंसाफ छियै? सब गरीब भेल जाइ छै। आबो तऽ दहेज कम करू। और ऐसे बेसी की कहब, अपने सब अखनी वीडियो देखबे केलियै यऽ। हमर सुनीता जी अखनी तलिक बियाह नहि केलकै दहेज के चलते। अहिना समस्या सबके घरमे छै। ताहि दुआरे दहेजके अपन अपन ठामसँ उन्मूलन करियौ। बाप रे, मैं तऽ तते बजते ने। मैगे सब दिना तोरा राइते है छौ। राति भए गेलै अखनिये गे। तऽ भेलै ना 4 बजे से ताहिमे राति भए जाइ छौ तोरा। सब दिना तू ओहिनाइए कर कर के आबै छी। ले के खाना खेली? नहि। एते काल खानो नहि खेली यौ। तू रहै छी कतऽ न कतऽ, हम असगरे खा लेबै। अगे हम 10 ठिना जाय वाला लोग छियै। मान ले तऽ तोरा खाना बना के खा लेबही